आ तेरी कहाँ के कोन कोन काम में चलि अबै छी हम बकवास लगली ई काम सब खाली कते गर्दे पड़ी है हो आब ना आब ना करियो हाँ स्टार्ट करो ना टाइम देख ला टाइम देख ला तो मोबाइल हमारा ना है रुका हाँ पूरा डाल गया पूरा डाल गया। हाँ, टाइम देख लो होगा। आय। अथी बा, एक नंबर के है के। जाइ छी माय के कह, टाइम नहि ओहिमे देखलकै, सीधे चालू कऽ देलकै, जाइ छी कहे। कतऽ छियै यै ये घरे नहि छियै कहि दैया कतऽ चलि गेलै देखी देखी ने तऽ गंडा के कोनो काम नहि होइया बैठले बैठले फप काटैया आ यै बदर खसुआ कही के कथी भेलै कोन गोटा के दोगी भेटे तऽ फोफ काटऽ लगैया हाँ तोरा कथी भेलौ है यहाँ मर्दबा छी मर्दबा के झड़ छै कपार फोड़ि दू भेलौ कथी भेलौ कथी तखनी से कहलियै ये जाउ ये ट्रैक्टर वाला के कोई के कनिका दौनी कराउ ये जाय के तो जो हम नहि जेबो या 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 पकड़ा देबो हाथ रे। पकड़ के गान्ही वाला कहीं के महीना दिन में चलि जात रहतो कि जान गेलै केना काम एकरा पर बास कैली हँ एको काम नहि करे हगरा गुम्पा पर छाउर नहि देवा चाहिए खाली बैठल बैठल एकरा तरुआ चाहिए मिरचाई के चटनी क्यों नहीं चाहिए कथी भेल भाव हे जो ना पारा रसी तोड़ल के जो ना केहन है गए दिमाग है चरला चलि गेल ओ ट्रैक्टर वाला के हजार बाजी कहलियै या ये बौआ या चलू कनिका हमरा कुट्टी काटि दू दिमाग नहि छलैया हैं गे माय गे माय रे गान्ही वाला तोरा सुसना बेमारी है रे गान्ही वाला सुसना सुसना बेमारी एकरा मरल ने पार लगो ये एक बीत के मरदा कतौ ने सुता त चैन भ के नहीं रह दे सुतबे करबे त मर ने दो चल जाए अचिया पर सुतले मर जब सार बेटी फैलते रहे है रे बजर खसुआ रे यठी बात यठी हाथ का धरा दे तो देखियो गेलौ हमरा करे धर तो तोरा धरो तो रे मुर्गी वाला तो चल ना मोर छै कि बड़ छै तो तो चल ना बोता बिना टाइम देखने में पूरे मशीन चला देलकै आब मर्द वाला काम तू नहीं करबी ना नहीं ठीक कह दो आगे हमर काम से तोरा प्रॉब्लम हो ना तो प्रॉब्लम ना है मौगी जगह घर में रहती सार के बैठल मर्दवा जगह कहियो बाहर जाय देली हमरा तो कैला ठोक लै है हाँ? कैला दोकानो वाला चॉकलेट दऽ कऽ ठोक लै है आइ रे हम जाइ छी तऽ 5 रुपैआ हमरा हाथ कऽ दैया तोरा चॉकलेट धरा दैया चल चल जल्दी से गदैया के मर्दबा नहि कहै छै तै लए एकरा घमंड भऽ गेलै चलू तऽ ये या ट्रैक्टर वाला के छै या छी बा या नहीं आता या ये कोन अहाँ निमन काम के लिए ये बाजना बाजना मर्दबा से यार बाजना मर्दानवी मौगी आएले फार बांध के लड़े ला टोटी वाला कोही के आइया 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 या छी बा कथी के मनसा है ये कथी भेला हम गेलियै 17 बजे बच्चा के पठेलियै तऽ अहाँके छलै ट्रैक्टर गेल कतऽ घुमा घामा आ अखने परोछ नहि यहाँ बिना टाइमे देखने यहाँ कुट्टी काटि देलियै ए भगवान हम अहाँके जन छै भरोसा न हम अहाँके भरोसा के बात नहीं है कते काल भेलैया 27 मिनट 27 मिनट लागि गेलैया आइ रे तो आर कते लगे छलै हाँ, ये बात बजै छै फूल के ओहि दिन बड़का टल रहै तकरा तऽ 20 मिनट नहि भऽ गेलै आ छोटका छलै भैंसी हमर आधा से बेसी छलै खा हाँ वही जगह मशीन होतै जे 20 मिनट में कदन होतै बेसी नहि हमरा लगमे देखू यहाँ के मानै छी के मतलब ई नहि भेलै जे यहाँ हमरा गला कटने जाउ 10 मिनट लगलै कि 5 मिनट से कम 27 मिनट केना 27 मिनट घर यहाँ कि घोड़ा है यहाँ तो कैला नहीं एलियै टाइम पर हाँ तऽ कैला नहीं हमरा समाज पठेलियै आँय ले हमर ले। बेटी छलै तऽ पठेबी तब ने स्टार्ट करती यहाँ भरि दिन एके टाइम रखते लागल दोसर जगह जाय पड़तै से। हाँ तऽ यहाँ के ढौआ कौड़ी कुछो नहि भेटत जा लेट ले लेट ले मर्दा हाँ। ओ काका कने समझबो न हम कथी समझबियै हम घर घर के गार्जियन हम नहीं छी हमर मर्दानवी आयो 7-8 साल से तोरा में काम करै छियो आ तैयो विश्वास हो काकी के हाँ हमरा की विश्वास केना होतै सब चीज होइए धर्म कांटा धर्म कांटा से लोक दैया ई धर्म कांटा पर है नहीं छियै बाजू ना या बाजू ना हम कथी बतियै यहाँ बोली नहीं है यहाँ के। बोली त है, बाजत अभी तब ना बचबै। तुनकी वाला नंगरी पकड़ के हम गिनगिना के फेंक देबा हम। नंगरी कता है से गुन गुन भी। चल ले तो ही दही ढौआ, हम नहीं देबो ढौआ। चुप चुपचाप कथी है? ढौआ दिउ ना। ले ना के तोरा दऽ दै हो, हमर ऑर्डर चलै है। मर्दबा कहते है गुरका का छपरी पर जाके गुरका दे। काका वही तो कहने रहियो कि आब तोरा हम नौकरी नहीं करबो। आया 27 मिनट के ढोआ दियौ ना त। केना दऽ देबै 27 मिनट के यार? आँय एतनी टा के हमर टाल छला, आधा से बेसी पूरा भैंसे हमर के छला लड़खा गेल। आये ओते कुट्टी जे कटाइल हबा से आँखि ने मारा छाड़ि दे। अहाँ के एखने मोतिया बिन है, ओ फलकल है तऽ कुट्टी दे के एखने मोतिया बिन छाड़ि देने है। हां फलकल रहो का कुछो रहो, हमरा ओसे मतलब नहीं है, पैसा आनू जल्दी। हे मरद छै तो, कमजोर मरद छै जे मौगी के आगा करै छै, ओकरा कहै चुप रहला, नहीं तऽ एक टक्कर लड़ि लेबू। हम ओकर मौगी छी त एकरा पाछा नहीं घुमिए, या एकरा पाछा घुमिए। लो तऽ परे सम्हार में हो है। अच्छा। सही कर। यार बेटी सही बात कहे हो। कथी? तू मरद किसी घर में मौगी बना के रखने, मरद के कहीं बाहर निकला नहीं छी तू हैं? तो बाहरे निकलबे तऽ कोन एहन आदमी तोरा देख लेतौ छै तऽ चुनमुनिया कोई ने ककरो नजर नहीं जेतौ तोरा पर। ए सुन, झगड़ा करे तू तू दोनों प्राणी घर में पैसा लावा। पैसा दही पैसा हम नहीं दी। अपन पेटर निहारबे। हाँ वो है एक बाप कहे ना ककरो बजा के लथी नहीं। हे नहीं चुपचाप हमर पैसा दऽ दुआ, ओते गिरथान हमरा ला नहीं हे बन। बेसरे हाथ चतरी बनू हमरा ला, चोरा के यहाँ का घर वाला कुट देलक, कटे टाइम देखलक ने कुछो। ए फेर काटि देलक ने कुट्टी। कथी कुट्टी काटि देलक तऽ जे मन हेतै से दऽ देबै। लालू ओहिमे से दू पाजा अइयो भाषण करैत रहू हम। हम कुट्टी लऽ कि कऽ दोसर कथी घर खाइ? जाउ? नहीं हम देब, जाउ ना बौआ जाउ ना। अहाँके कई मिनट धोआ दे के मन कहबो? कथी कई मिनट के? हम 10 मिनट से एको गो बेसी नहीं दिए। 10 मिनट के? हाँ ठीक है, आधा में आगि फूकि दै छियै, आधा आवाज जाउ। कनका फूक, कनका देखू हाँ, तऽ, फूकू। कनका फूकू तऽ, कनका देखू फूकबै नहि। हम। एखन तऽ मुद्दा ठोकि देब हम। मुद्दा ठोकी छियै। कथी है पर कते है फलकल है पूरा। फलकल के बाद आँय? पैसा दिए ना तऽ जुड़ै नहीं नहीं, हम यहाँ के। सही बात कहे हो। पैसा दे। शांत रह, शांत रह, बेसी नहीं बाजू अहाँ। आग लगा दे ठीक है कते रुपया भेल? होय दो। करही बा। ए, रुपया कते भेल? 1000। 1000। है हां दियौ ओते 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 ढौआ, ओते ढौआ 500 देबै या 10 मिनट के देबै। मेहनत भागल के है? कमाई नहीं देतै। जा ले भागल। दूर रे, लड़ित रहो वहाँ से, चल। नटनी नाश्ता लगा के हमरा धऽ देल। चलू। तू दोसर के करा ठग तो दोसर लगमे हमरा मारै छै ने। त मार हमर देलक भेलू गोर लगतौ। हमर भेलू नहि। कोन भेलू? आँय? हैं? तोरा पर भार यस कथी? राखि कर बैठल छी, एते दुख सहै छी, कोन तब दुख? तो हमरा भेलू नहि देले ना। तू कोन दुख हमर सहली गए? कोन दुख नहि सहै छी हम? आँय तते चार सन के लोह पाथर जकाँ भारी छै, बेमारी लगै तऽ कोरा के लादि कऽ हॉस्पिटल हम पहुँचाबै बस दू छियै। दिना लागल छी। क्या दिना? 2 दिना। जो तो हमरा सने बची। हाँ तो तोरा से के तो हमरा सने के बचतो? बदर हम गिरा देबा से 10 के सामने में मारै छै, हमरा सने बचिए। तो के बचल गए? देखलू तार एक नंबर के हरामी मौगी है।